ए हम तोरा कहली चाय बना ली कतऽ बैठै ले बड महारानी जकाँ बैठल जाइ छै। एना कला बजै छै? एना कथी? एना कथी? तू हमर कुर्सी से उठ, उठ पहिले उठ। की है ना महारानी एकदम से कुर्सी में आबि के बैठैया। तू हमर लग चाय बना के आने से था नहीं छौ से अथी 8 बजे चाय पियै छी हम कहि के 8 से 10 बजल जाइ छै। एना कथी ला बजै छै? वएह बात रसे रसे बजबह तऽ नहि हेतऽ। हमरा रसे रसे नहि बाजल आब छै, बुझली ना? हम जिम्मेदार के बेटी छी, रसे रसे कथी ले बाजब हम? तब सुनै छै एक घंटा से उठैत रहै छै, की जाने डर में कथी पकड़ल रहै हम छै। नहि जानै छलियै जे तू एना करबह, हमरा एना बजबह। तब जानली ना हमर लग एक मिनट नहीं सुनै छी तब ने जो ना सबटा ऐसे घर में हरामी है सब एकदम से जे कहै छी से एकदम सुनैत नहि रहत। जा ताबे 10 चोटी कहबो ताबे नहि सुनैत। कोना आदमी सब छै आब कतऽ गेलै? सबैटा मरि गेल छै कि कथी? कोइ आबै नहि छै। सबै रहै तऽ अखन सुतल या बैठल या निकलैत है ने अखन। दिमाग खराब, 10 बजि गेलै एकदम। ए कतऽ अथिया अतऽ यहाँ ना अतऽ कथी छी यहाँ टाइम? हम 8 बजे से उठि के आने से ओने बुआल फिरै छी आ 10 बजे से तू उठि के कथी झाड़ू लेने फिरै छी? चुपचाप राख। झाड़ू मारे ला जाइ छलियै ग। आब कथी, आब कथी झाड़ू मार के टाइम छै? अतऽ यहाँ चुपचाप टाइम दावा। हमर टाइम टेबुल में काम करे ले उठे ले त ये दे मैया गो कथी वाला करै छी? टांग तोड़ देतै। कहली टांग उठा तऽ कथी करियै? टांग तोरा कहली जा कि टांग उठा कहलियो। कहली कोन? कम कस के बजबी तऽ झड़े लाउड स्पीकर हइये रहै छ। हाँ तोर कान बेसी सुनाइ त बुझली ना? लाउड स्पीकर लाउड स्पीकर। चुप जा जा, जे कहै छी ततबे काम कर न। तोर के बेकार में रिश्ता रहत तो बेफालतू के। ए जल्दी चाय बना के आन। ए चाय पीते ग, भात कखन खेबही? भात हम कथी तोरा के टाइम टेबुल में काम करै छियै? हम 8 बजे चाय पियै छी, 10 बजि गेल। बुढ़िया रहै छै महारानी जकाँ बैठल। आ काल्हि से टाइम टेबुल में काम नहि करबै तऽ देखे ना, एकटा पैसा नहि देबो आबे ना भुखले राखबो। अरे मैया 2 घंटा और लेट कर दही, कह जखन नहीं पीबै। ए कथी बहिरा कान में कथी भए गेल छौ? सुतल सुतल कथी कानो बहिर भए गेल छौ? कहले जल्दी बना के ला। हाँ तऽ जल्दी दाब। आब कथी एकेटा टांग में दाबि रहबी कि वो टांग उठा के दाबी? धौर उठा के कहलू कि ऐ बका कहलू दाबेला। ए भगवान जल्दी दाब, नीक से ना हाथ दाब। कहै सब चाय पकबै ला चीनी चाहे ने तऽ कथी के चाय पका देबह? दिमाग खराब करते तऽ दिन से कथी कर जाइ छी? बैठल है महारानी जकाँ तै चीनी नहीं लाल रहै छौ। अगे मैया कनी नूने धऽ ने दही। तोरा के कसो बीच में बाजल? तोरा कथी बाप पी तो नून देल चाय? ओ तऽ निके लगे छै। सबटा ऐसे अटका पारे जो 5 मिनट जल्दी जतऽ से ततऽ से अथी चीनी आन आ बना। है तऽ लग में दोकान छै जे हम जेबै चीनी लाबै ला? कतौ से आन, हमरा दिमाग खाइले ना आवे, बुझली ना? जे हाथ दिन एकदम साय के सपेट आ एकदम टीरी री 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 करके छोड़ देम। जो ना कथी मुंह ताके छै हमर? चाय पकाइ छै से दिन यहाँ आ आइ कथी ओराले काल्हि कथी ओराले से नहि थाह रहै छै। करबी कि तू कथी करबी? कुछो भी बात रहे तू बीच में नहीं बाज, बुझली ना? हम कहाँ कहै छियै, बजा जाइ छै घर। बजा जाइ छै तऽ मुँह में कथी, मुँह में कथी भेल छौ? जखन बाजल तखन सुनैत नहि रहियै। हे भगवान, छोटुआके बियाह करि देलियै आ ओकर घरवाली एहन छै। आर दुनू भाइमे एते मिलै छलियै, अखनी ओकर बहु छै पूरा मलकाइन भऽ गेल छै। घरोमे मैयाके किच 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 हे कुल। हमरा परेशान भऽ गेल छै खेतमे असगरे करैत करैत। मैया के मैया कोना करि कऽ पटाइ नहि है, देखै छी ने? एगोटी आंग नहि लागल छै। ईटा गाछमे पानि देल छै, ईटा गाछमे नहि पानि देल छै। कोनो अथी सब काम करा सब एगोटी काम नीक से नहि करै छै। रुक न। भात खेली कि नहि खेली? मैया कतऽ है नहि है थाहे नहि पड़ै छै। ए हाँ। सबे काम कर लिए? हाँ। हाँ सब चीज नीक से कर ली कर लिए? हाँ, करलियै। हाँ तऽ देखो तऽ उ पानि छौ, जो तऽ करे है आ सब काम भए गेलै। एतऽ के काम छोड़ि दै छियै आ ओतऽ के काम मे रहै छियै। जाइ छी भात खाइ लए। कथी भात खाइ लए? पहिने ओतऽ सब काम कर ना। कि ना अगर हम खेनियन से ई खा ले तऽ पहिने कहाँ ने ओतऽ देखी तऽ राइ के पानि पटाइन छियै एको रे केहन भेल छौ ओतऽ? जो ना ओतऽ करे है। हे भगवान, सब बेटा कथी ठर बस किए लागल रहै छौ? ले ले भातो खा ले। भाते खाय ले के ने ओकरा पेट जरल रहै छै। कते काम करके आयल रहै छै, एकटा काम से ने करै छै आ भाषण करे आब सब। बौआ भात खेलही र? कखनो खेबै भात गए? एकटा गिरथाइन छौ, देखी कहै छै काम कर। काम करतै पहिने, खेतै तब ने काम करतै। वएह भात खाइ लए गेली तऽ कहै छै ओ काम कर पहिले तब देबौ खाइ लए। तू घर गेल छलियै? गेल छलियै नहि, ओना से एलियै तब फेर देखा देलको काम, देखी करै छियै। तऽ तू हमरा खोजलिही घरमे? छलियै ने घरमे, ओ छल ओतऽ बैठल, तब कथी कहबै। पहिला छलियै दुनू भाय मिल से करै छलियै, जहिया से करि देलियै धनिक बापके बेटी, तहिया से देखियै घरके कोनो करि देने। हँ, साँचे ने कहै छै, केना करबै ओहि कनियाके? किया ने गेलियै? हैं, ककरो नहि गुदानै छै, हमरा तऽ ककरो नहि। नौकरनियो से चारि बर करै छै। लेलही पैसा आ पैसा लेबही तऽ करबी नहि, नौकरनी रौ बनबी तऽ नहि। हम केलियौ, तोहर बाप केलकौ? पैसाके लालची तऽ तोहर बाप छौ। बुझलियै, हम गेल मोटरसाइकिल छलियै चाही पगड़ी बेटाके, बान्हि के। ई। हम ई गेल छलियै रौ पगड़ी बान्हि के। हैं, आब ने बुढ़वा के लगतै ढाठ ओकरो। तऽ हमरा कथी कहै छी? कही ने बापके। आब छोटुओ के लगतै। असगरे असगरे तबाह भऽ गेल छै हम काम करैत करैत। ओ कुछो बजबे नहि करै छै, जे कहै छै से करै छै। तऽ ओ तऽ रहै छौ जोरूके गुलाम बनल, तऽ हम कथी करबै? हमरा साउस लेखा करै छै, एको रत्ती साउसमे गिनती देने छै। ओकरा आगाँमे तऽ हम नौकरनी छियै। तोहर बापके हम तही दिनमे कहलियौ, धनी घरके बेटी नहि ला, अपना जेहने छी तेहने गिरहताओके बेटी ला। तऽ तोहर बाप जे बुझौ तब ने। लोभ तकलको लोभ, पैसा गनलको पैसा। तऽ जो कही बापेके, हमरा नहि कह। हम तऽ अपने नौकरनी बनल छियै, तऽ हमरा कथी कहै छी? भात कोइ खाओ नहि खाओ, कहीं काम करिते करिते मरो, ककरो मतलब छै? ककरो मतलब नहि छै। जहियासँ बियाह करि गेल छौ ने, तहियासँ घर भऽ गेल छै हिन बिन हेला करै छै। हिम तऽ तोरा मुँहमे बोल नहि छौ जे तोरे सम्पत्ति छियौ। आँय, आब हम कथी कहबै? तऽ नहि कहबी तऽ ओहने खट नौकर लेखा हम कथी करबू? छोट आदमी छै, बेसी बजबै तऽ कहतै देखी भैंसुर केहन बात कहै छै। ताहि दुआरे हम नहि बजै छियौ। ओ मुनसा जे आबै छै तऽ कही ओहि मुनसाके जे तू की करबी, हमरा आर केहने नौकर बनबै? पैसा जे गन लिही तऽ हमरा से नहि देखै छियै, चाय पकबाबै छै, काम करबाबै छै। वएह छियै हमर साउस आ हम छी ओकर पुतोहु। कथी भेलै माय? केला हल्ला करै छी? अरे तू तऽ चुपे रह। कथी भेलो? भारू, अरे यही ला बहुरिया करि देलियौ, यही ला जन्मेलियौ? आँय, कहे ने ओकरा। खेली ने भैया तू। कखनो खेबे रह, के कहलकै खो? तऽ छोड़ ने दे काम, छोड़ ने दे, चल खा लिया पहिने। तोर बोरिया कहै छौ पहिले काम करता, भात खाइ लए देबो, नहि तऽ कहै छै भगा देबो सबके घर से। ओकरो डर हमरा आइयो। आब कथी कहै छी भैया? तोरा डर होइ छौ? अरे ओकरे बाप के सब संपत्ति छियै राव। ए, कथी तोरा कथी आधा खिचड़ी पकबै छी अपना अपनी में? हमरा ज्यादा चर्चा होइ छै ना? ना होइ छै तोरा। आ तऽ कथी करै छी? तोरा कहलियौ तऽ घर में काम करै, तू अते कथी आ तू कहाँ अते कथी करै छी? हम कहलियै हमर कपड़ा खींच दे। देखी तऽ माय गई। हे, तू एहन चढ़ल बढ़ल कला जाइ छहक? कथी चढ़ल बढ़ल? जे काम कहली से काम करली पहिले। कथी ला करबै हम काम? नहीं देखा ओकरा। ए, अथी आता तू, अथी आता तू कथी एक बीत के ऐसा बेसी आता बकर बकर कर गेल के कपड़ा खींचे ले सब बैठ आता या आके देखै बट छी या देखी। करबी तऽ तहिना करने छी तऽ की करबी, करऽ पड़तौ ने, नौकर तऽ बनिए पड़तौ। हां, पर तो ने हमर बाप से ई लेली पैसा, पैसा लेलखिन एको रति अथी भेलाओ? आय ए तऽ पहिने तोरा से छोट छै, उसे ओना बजै छी मुँह लगा के। तू तऽ चुपे रह, बुझली ना? अखन यहाँ आबे दे ना, अखन तोरा हम देखाइ छियौ। पैसा लेलखिन अथिए ने भेलौ, आज भेलौ अते अते, आ एखन काम करे लए कथी छौ घर ने सब पैसा? तोरे का बाप पैसा देने छौ कि दुनिया में सब? हाँ, तऽ हमर बाप 10 लाख देलको, लोग के 1 2 लाख मात्र दै छै, बुझली ना? 10 10 लाख कमती भेलौ? उ बुढ़वा के दे ना पूछे, तोरा काने छौ कि नहीं काने छौ? छोट तऽ जानत ओहि बुढ़बे के नौकर बनबी हम? हम से सब नहीं जान छी। तू रुक छी ने एक परिवार तऽ तू रुक जाना अपन, बुझली ना? तऽ लोग खाइयो के ने तोहर काम करते। छौड़ा जे गेलै खाइ लए तऽ तोरा ओकरा खाइ लए दिअ पड़तै तब ने एती काम हाँ करे तऽ लए। बुढ़वा कहने छलौ से तोहर बेटी के हम मलकाइन बना के राखबो, तोरे बेटी के हुकुम चलतो। तऽ ले ना, हमरा अथी हुकुम नहीं करबी तऽ ककर हुकुम करबी? बुझली ना? चल ओ तऽ अपन अपन काम कर। आ आबऽ दही आइ मुनसा के। आइ ओ मुनसे नहि रहतै घरमे कि हमही नहि रहबै। ओ 10,000 10 लाख जे गनेलकौ ने, तऽ जो ओकरे नौकर बना दिया। आइ अपन मुनसा के नौकर बना। हमर ई बेटा तोहर नौकर नहि बनतौ आ हम नहि बनबौ। आ बुझली? नहीं, तू कथी उ बुढ़वा के तू बहु नहीं छी? आ छियै तैसे की? छियै तैसे की? हाँ, तऽ हमहूँ नहीं जान छी, बुझली ना? अखन नहि जानै छी, नहि जानै छी। हमर बाप से पैसा लेने छी 10 लाख। अतः रहे के छौ तऽ हमर हुकुम में काम कर, आ नहीं रहे के छौ तऽ अपन बोरिया बस्तर रे आ जो अतः से। हम से सब नहीं जान छी कुछो न, बुझली ना? अतः रहबी तऽ हमरा काम चाही हरदम। अपन मोर या कतौ जर ये खेबो नहि करता, काम करतौ हरदम। कथी हमर हमर बाप तीर छौ 10 10 लाख, बुझली ना? तऽ हमर हुकुम में चल, हम उ सब नहीं जान, आब तोरो को कुछो कर, अपन कुछो हम फैसला कर जाइ छौ। देखली कोना सुन। आब कोना करबी ले, आब कर तऽ कर। आब कथी कहै छै, दुनू के अथी कर दे, अब तू हमर जल में रह, हम हर आब कोनो ने कोनो तऽ उपाय निकाले हँ, वएह करऽ पड़तौ। पड़तौ। हद भऽ गेलै, आब नाक से ऊपर पानि चलि गेल। एहिना खाइ वाला दै छी, कते खाइ ला गेली तऽ भात नहि खा देलकै, कहलकै काम कर पहिला। अच्छा, आइ मुनसा के पहिने आबऽ दे। ओ 10 लाख जे रुपया गनेलकै ने हमरा के, जे नौकर नाक आ नौकर नौकरानी बनेने छै, चाहे ओ मर्दा भाई तोहर बाप नहि रहतौ घरमे कि हम ई नहि रहबै घरमे, नहि तऽ ओ मुनसा 10 लाख रुपया की केलकै, खुरू के जाके ओकर बाप भाई के तीर दौ आ तब देखियै मौगिया के हम की करै छी। चल घर।